एक्सट्रोवर्ट अर्थात बाहरमुखी लोक, जकरा जे हमरा अहाँके लगभग सभके जीवनमे एहन केओ ने केओ तऽ रहबे करत। तऽ ओहन व्यक्ति या तऽ अहाँके साथिए भऽ गेल या तऽ अपने रहब। जेना इन्ट्रोवर्टके जस्ट अपोजिट, जे एना इन्ट्रोवर्टके बेसी बाजऽ भूकऽमे, बेसी घुलऽ मिलऽमे ओतेक नहि रहल, तहिना एक्सट्रोवर्ट बेसी बाजऽ भूकऽमे रहल, सभ सङ्गे बतियाइमे, सभ सङ्गे बाजऽमे। जेना बुझायल कि कोनो गैदरिंगमे या तऽ कोनो फंक्शनमे या तऽ किछु गोष्ठीमे यदि ओ आबि गेल तऽ रौनक लाबि देलक। हँसी मजाक, ओकर हँसी मजाकसँ, ओकर बातचीत करऽसँ, आ कखनो कालके जे लगैत रहै छै कि ओ ओकरा देखलक ने तऽ बुझायल कि ओ केना एना बाजऽ सकैत रहै छै, एतेक कम्फर्टेबल केना छै सभ सङ्गे बातचीत करऽमे, कि ओकर सेंस ऑफ ह्यूमर कतेकके कतेक नीक रहल। लेकिन कतहु ने कतहु ओ जे रहै छै इन्सान जे सभ सङ्गे, ओकरा कतेक केओ तऽ इहो कहि देलक जे कतेक बजै छी, कनिक चुप रह ने, से कहि कऽ। ओहन ओहन ओ जे हेथिन बुझितो हेथिन, हुनका सुनऽ लेल कतेक बेर भेटलो हैत, मुदा ओ लोकके कतेक केओ चिन्हऽ नहि सकै छथि जे ओकर जे हँसी रहै छै ओहिमे हुनकर किछु गम, किछु दर्द नुकायल रहल, जे अपन जे रियल भावना होइ छै ने, जे वास्तविक भावना रहल, से व्यक्त नहि करऽ पायल। ओकर जे हँसीके पाछाँ नुका गेल, लोकके लागल कि बुझाइत रहल दोसरके जे कतेक खुश छै, कतेक नीक छै, से कहि कऽ एकरा तऽ कथीके दुःख हेतै, मुदा ओ आदमीएके पता रहल कि की होइ छै ओकरा सङ्ग, से होइ छै। लेकिन एक्सट्रोवर्ट होनाइयो सेहो खराब बात नहि छै, ओहो बहुत नीक बात छै, जेकि सभ बुते नहि होइ छै। एक्सट्रोवर्ट की इहो रहल जे ओ बेसी बजैत रहल, बजैत रहल, लोकके नहि सुनलक बेसी, सेहो रहल कि ताहि दुआरे ओकरो कनि दोसरोके सुनियौ, अपनो सुनबियौ, बातचीत करियौ, बैसियौ, रहियौ, भऽ गेलै।